अखन हम आबि गेल छी रुपौली गाँव। रुपौली अहाँके लखनौर गाँवमे यऽ। एहिठमा काल्हिसँ 1008 कुंडी महायज्ञ स्टार्ट होइए, जो पाछाँमे बनल छै। इएह 1008 कुंडी महायज्ञ स्टार्ट हैत और हम पूरा अहाँके देखाबै छी। पूरा ई मंडप छियै, देखियौ मंडप बनि कऽ तैयार भऽ गेल छै। मंडप के जस्ट सामने में बहुत बड़का बजरंगबली बनायल गेल हन, देख लियौ। ओहि जगह पर पूरा देवी देवता के प्रतिमा सब लगायल गेल छै, देखियौ। पूरा एतऽ से लऽ कऽ ओतऽ तक पूरा देवी देवता के प्रतिमा लगायल गेल छै। ई लगभग हर यज्ञ में देखै लए भेटत। देखियौ तऽ जेना राधा कृष्ण छथिन, बगल में काली माँ छथि। ई बहुत सुन्दर ढंग से एकरा बनायल गेल हन। अहाँ देख सकै छी इम्हर जे चारू साइड जे छै से ई जे फील्ड छै, ई पूरा एहिमे भगवतीये भगवाने सबके जे रखैके लेल बनायल गेल यऽ। आगुओमे वएह छै, भगवतीये सबके भगवाने सबके राखैके लेल। इम्हर देख लियौ, काल्हिसँ अहाँके शुरू होइवला छै। फिनिशिंग पूरा नहि भेलैए, फिनिश भऽ रहल छै एखन। जग कहिया शुरू हैत? अच्छा, तऽ अहाँ सब काम कम्प्लीट नहि भेल हँ? काम कम्प्लीट भऽ गेल यऽ? ई जगह सब मेला घूमे के लेल छै। देखियौ, एखन झूला लागि रहल छै। एतऽ राम झूला लागि रहल यऽ, सामने मे देख लियौ। ई राम झूला कहै छै, ई तऽ छियै मौत के कुआं। हँ, मौत के कुआं एतऽ लागि रहल यऽ। एकरा बगल मे और सारा बहुत सारा झूला सब लागि रहल छै। जेना इम्हर देखियौ, इम्हरो बनि रहल छै। तऽ ई सब टोटल जे छै से यज्ञ यज्ञ स्थले के सीन सब। ई जे देख रहल छियै, ई प्रवचन स्थल बनि रहल छै। एहिठमा प्रवचन हेतै गुरु सबके। अयोध्या से जे आबि रहल छथिन, हुनकर सबके एतऽ प्रवचन सब चलतै। ई जगह वएह भऽ गेल। इम्हर आगाँ मेन रोड छै। ई मेन रोड से अहाँ आबि कऽ सीधा अंदर घुसि कऽ मेला के जगह पर आबि सकै छी। इम्हर देख लियौ, इम्हरो वएह बनि रहल छै। इम्हर तैयारी भऽ रहल, बहुत आखिरी पड़ाव पर छै। काल्हिसँ शुरू भऽ रहल यऽ।